प्रणाम दर्शक बिंद, एक आदमी एगो लाइक कर देबै, अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कर दियू। सुतले छो अखनियो तऽ? सुतले छै, नहि उठेलियै। बढ़िया बात छै की। अंगना या बाहर लिए, माल जाल निकाल लिए, नहि उठेलियै हम। की की लऽ उठेबै? कथी छलै उ? किया ने गेलियै, हाथमे कथी रहै, ओझरेनो रहै। कतऽ जाइ छै? भरिसँ गहूँम अथी बाध ने जाइ छै। राति खेलकौ माछ भात की केना? 2 बेर 3 बेर कहलियै, बौआ खेलकै तहूँ खेलह। आ हम माने ऊपरे मन से कहली। कनसँ ऊपरे हम 2 बेर कहलियै, कहलियै आबऽ ने हे, खान ला हे कनिया, आबऽ ने खान ला, नहि खेलकै। हाँ छोड़ दही, अखन खेतै भरि सक। नहि खेलकै, हम सुति रहलियै, नहि खेलकै। क्या बजे छै भरे? साँझमे देखली ने काना काना अंगना भए गेल रहो, के कहै छै नहि खेलकै? कनिया गे ओ सब भूखल रहे वाला। 12-1 बजलो ने माय, तऽ हमरा ओकरा मने हम सुति रहल छी, ओ जे ओछानि पर से उठलै तऽ नींद गेलै टूटि, चट सना की केलको लोहिया उघार लेलको मचा। हाँ, थारी के औन देलको, सोझ केलको आ गेलो हाथ कल पर धोइ के गेलो, एतबे भात लेलको आ जे जहाँ माछ रहो सब एना के काटि के ओहिमे लए लेलको, निठा से हंसूत के थारी न गेल। कल पर नहीं गेल रही? कल पर गेलियै हम, ध्यान नहि देलियै। जो तो देखिए कल पर थारी छौ कि नहीं, बड़का थारी में भात काटने रहो, सब हंसूत के बैठ गेलो, बुझली? मतलब खेलकै तऽ धोलकै नहि। हे गम लगे जानि जेतै कल चलेतै तऽ बुझि गेलियै। आबि कऽ फेर आ सुति रहलो। अखनी कतऽ गेलो? अखनी कथी ने लए कऽ हाथमे ओझरा ने जाइ छै। कहै छलै मिरमिराइ छलै जे हमरा नहि छै कोनो लुरि, हमरा नहि छै गहूँम काटल, भोरे हम जेबै गहूँम काटै लए। हमरा ससुर कहतै 3 बजे जाइ लए गहूँम काटै लए, बादाम उखाड़ै लए, गहूँमे काटै तऽ लए। वही नाटमे तहूँ जेबही बुढ़ियो के संग, हम सकै छियै जे जेबै? खेत गेल रहो कहियो से? कहियो ने गेल छै। सर्दी से मरे तोरा ई कोन गहूँम कटा खोखी छियौ? उ जे और पड़तै तऽ हमरा कोन कोन ओहिसँ पहिले तोरा रंग बिरंग के खोखी चालू अरे छौ। बौआ, ककरो मे काटल ए? देखना छै, कहियो ने गेल छै। कहलियै कि चमन परास एकटा आनि दे ने, सर्दी बढ़ल जाइ छै। केना केना बैदा ठंडी खतम भए गेलै तऽ आब चमन परास की करबियै गे? तऽ जेबो हमहूँ खेत। रो बौआ। माय गे सुरगर छै कनि गे, ओकरा कनि मन चित हँ, पिठिये पोछि कऽ काम काम करतौ गे। जो देखी ने रे। फिर फिर खेलको केहन अखनी चल जाइत रहलै। आब सूर्यरे काम करे ले चल न। वाह, हे रौ। तब ने हेतै। माइयो के नेने जो, हम ही भनसा कए दै चल। छी। ले चल। तोरा देखी की बहि देलकै गे। एतै तब करतै। उछड़ा करतै, जनरेटर करतै भनसा। गेल छौ कतऽ झाड़ा फेर एतौ तऽ कही भनसा करे चल माय गे। ओकरा बुते नहि होइ छै रान्हल तू तरकारी। आबि हा टुगरे टुगरे बिछिया गहूँम बड खसै छै खेत मे। टूर खसै छौ? हँ। हेतै जो ने तऽ हमरा की कहै छी। चल न माय कहै छै बाबुओ के ननिया चल। रह ओतऽ नहि छोड़तौ, भनसामे अबेर भए जेतै। नहि हेतै करतै उ छोड़ा भनसा करतै। तऽ हमरा संग लड़ा सकबही तू? चल ने हम चल आबै न छी। हम पाछुए पाछुए तोरा ठेल नहि जेबो, चल। ताबे तऽ एक कट्ठा काटि लेबही। चल न चल। कथी हमरा गहूँम काटल नहि हेतै? हमरा लुरि नहि छै। अपना एलै काल्हि खुमा तऽ एकटा कोला काटलकै 3 प्राणीमे, आ लोकके कहै छी तऽ सहीटा हमरा हेपैत रहै छै। बुझाइ छै हमरा कोनो चीजके भगवान लुरिए नहि देने छै, लेकिन हम सहीटा कोला सौंसे कोलाके खसा कऽ चलि जेबै 2 घंटामे, की बुझाइ छै। कान गेली कोन घरमे हमर बियाह भए गेल, काल कपार सबके मरबो नहि करै छै कोइ, मरि जेतै तऽ नीक रहत। हमर हाथ जे चलतै ने तऽ बंठा के निकालि दै छै अंगना से। ए खेत आबऽ लगलियै तऽ हमरो टा कहलियै खेत जाइ छियै, ककरो खेतमे धए लै छी काटै लए। अपना खेतमे काटै छी, ककरो खेतमे नहि काटै छियै। केकर खेत छौ ई? बाबू देने रहौ खेत ई। अनको खेतमे काटऽ लगलै रे। देखी तऽ करै छै केना केना। कथी भेलौ? कथी भेलौ? कथी भेलै गे? हेरो बौआ, हेरो देखी ने की भेलै, भूत तूत न लागि गेलै। गे कथी लए छटपटाइ छियै गे? तब हम 2 मुट्ठी काटै छी मार मार कऽ। बुझै छौ तोर। देखी की मसी फुरलै, हमरो जीव मन उड़ा देलकै। हम ककरामे काटऽ लगलियै? काटै लए जाइ लए अपना खेतमे तऽ सुरसँ चलि एलियै, एहि खेतमे अनकोमे काटऽ लगलियै। दिमाग रहऽ दै छै अथी, जी मन उड़ा कऽ राखि दै छै। हे ओने कतऽ टिरुआ लए जाइ छी? की भेल? ओ कतऽ गेलो ह भागल भागल? केहन गेलियै, कतऽ गेलै नहि गेलै हम नहि बुझ। की भेलै ओहि सबके? कतऽ जाइ छी ओने? जाइ छियै हम, जा घर तू, जाइ छियै हम काटै लए। देखी तऽ कहै छियै की भेलै से बजै छै। बड़का नाटक तोरा आरके चौरीमे करे लगली। जा ना देखिए अंगना। लोग हम बाप जाइ पुते छियै। गहूम काटै छै आ तोरा आरके एक गोरा घर धर हम भर दै जाइ छी। छियै, जा तू देखिए की भेलै नहि भेलै। हमही आब फेर हमरा भरि दिन जाइएमे लागि जेतै। चल जा करबै से रे, चल अंगना, एना की लेबही? गो बाबू, गो बाबू, गो खूनेटा बहि जाएगा। भाई के चलि एली खेत से अंगुरी काटि कऽ। कहिते छियौ अंगुरी काटे के मन रहै छै, अंगुरी तऽ काटि लै छी आ भागि जाइ छी। नाटक कथी लए करै छी ओते? देखी तऽ एके रति कटल छै, हड्डी तक कटि गेल छै। कहाँ देखियै? मुँह छोट कर न, ओते टा के नहि बाब न। हे देखी रे तोरी, मन तऽ कहै छै गद गदाइए देती एकरा। चल तब चल, दबाइ लगा दै छियौ। आइ बा कथी लए हँसुआ बजार ले माँ गे? कतऽ लए जाइ छी दबाइ दिबै लए? तऽ उ चलि गेली खेतसँ। की करबै, भागल आबै छै। हम कहलियै की भेलै नहि भेलै। हैया ई सौंसे उड़ी काटि कऽ आता एलै, देखै छी ने झेलै। चुप। अथी छौ ने सुखलका मरचाइ आ रसून? स्पिरिट देतै, ओहिमे डिटोल देतै कि अरे कुछो ओतऽ देतै। जा जेबै तऽ खून बंद भए जेतै, कुछ का सट मे दही। दै छौ। छुटि जेतै। डिटोल दै छियौ। अरे बुकनिये हेतै ने, ने यार, छुटि जेतै, खून बंद भए जेतै। हँ, ओ नहि लहरत तऽ नहि ने हिले लगा दही। घरोमे रहऽ दै छै इहो बुढ़वा तऽ महीनामे 7 खेपी अंगुरी काटैत रहै छै। कुट्टी जते काटै छै तते अंगुरी सबटा छुछे शीशी छै। चल डॉक्टर लग चल। चीर दे दे। तेरी भाला, ओहिमे दवाइ लगेतौ। ना, हमरा ठीक भए गेल, हम नहि जेबै जा। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।